पत्थरे करे जियो हमरा परे को रति अछि नहि डरे गियो हमरा परे को रति अछि नहि डरे गियो। ना तोड़ लै छियै। गैस खतम भऽ गेलै हन। कहलियै गैस वाला जेतै रास्ता से तऽ गैस वाला गाड़ियो नहि आबै है। साले एकरा लऽ लैतियै आ से मौगियो एको बेर नहि कहलकै जे गैस खतम भऽ गेल। देखियौ जरना पर आब खाना बनबै छै। जन्म जन्म का साथ है हमारा तुम्हारा, जन्म जन्म का साथ है हमारा तुम्हारा, हमारा तुम्हारा, अगर न मिलता इस दुनिया में झगड़ा बौआ यौ। एक जन्म दोबारा। हाँ भौजी। की करै छियै? आँ? कथी करै छियै अहाँ? देखै छियै गैस खतम भऽ गेलै भौजी, ताहि दुआरे कहलियै कि जरना तोड़ि लै छियै आ जरना पर खाना बनेबै। कतऽ गेल छलियै अहाँ? यौ गेल छलै कनि दोकान दिसन, बुझलियै? कथी लए? कनि सब्जी चढ़ल छलै, बुझलियै? हाँ। मसाला नहि छलै, उएह गेल छलियै लाबै लए। किछु दोकान बन्द छलै। कथी कहै छी, अहाँके कनि गाना सुनैत हम आवाज गेलै हमरा बौआके गाना छै, तऽ हम कहलियै देखै छियै जाकऽ कथी भेलै। भौजी। की? भैया तऽ चलिए गेलै। हँ, से तऽ चलि गेलै, की कहै छी। भरल जवानी अहाँके ओनाहिते पड़ले रहि गेल। धियो पुता अगर भेल रही तऽ एकटा सहारा भऽ जाइत। से तऽ भगवान एकटा मुसरियो नहि देलखिन। की कहै छी, हमरा हमर जिन्दगी अकारत छै बौआ, बुझलियै ने? भौजी, तऽ हम कहिया कामयाब आइयो भौजी? आँय? हम कहिया कामयाब, पहले बताउ तऽ। केओ गर्दन पकड़ि कऽ अथी करै छियै, केओ देखतै तऽ कथी कहतै से? आ देखते तऽ कथी कहते? देवर भाजी के देवर देवर भाभी के जे प्यार है से ओकरा लोग खत्म कर देतै? एहि बेर होली खेलबै ने भौजी हमरा से? हँ यौ, केला नहि खेलबै होली? गे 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 गे, हाँ, ई की करै छियै गाय? अहाँके प्रति लाज नहि होइए? अपन सएह के तऽ अहाँ खा गेलियै, आब हमरो सएह के अहाँ खाय पर लागल छियै। ये कनिया, एना कैले अहाँ बजै छियै? हम कथी केलियै हन हुनका? जाइ छलियै दोकान तऽ गाना बजबै छलखिन, कथी एलियै तऽ बतिया लगल। आहा, एक रत्ती बतिया लगलियै, एक रत्ती अहाँके शर्म जे अहाँ मौसम मसिया भेलियै आ मौसम मास भऽ कऽ हमरा सएह के गोदीमे अहाँ चिपकल रहियै? लाज लिहाज होइए एको रत्ती? आ ये ठाढ़ छलियै कि गोदीमे चिपकल? अहाँ किया जे छै से ओकरा सटल रहियै? अरे भौजाइ लगतै ने तऽ भाभी। भौजाइ लगतै तऽ अहाँके पता यऽ जे एहिना कऽ अपन सए के खा गेलै। मासो मास के देह में जे छै से नहि सटै छै ओकर एतऽ तक, ओकर मुंह तऽ देखबे नहि करै छै आ तब ओकरा अहाँ चिपकाबै छलियै। एकर लाज लिहाज नहि होइ छै हिनका? कनिया, अहाँ जे एहन बात बजै छियै से कखन दिन ककर जाइ छै कतऽ से केओ नहि जनै छै, बुझलियै? अहाँ कहै छियै मुँह देखै छै, अहाँ की बुझै छियै जे हम एहने रहबै? हँ दुनिया। हँ, चुप रहथिन। फेर की कहि रहल छथिन? अहाँ एहने रहबै तऽ अहाँके की बुझाइया एकर सएह मरि जाय? एहन बात नहि बात है। हम की कहै छियै जे मरि जाय? लाज लिहाज हेबे नहि करै छै। जरना लऽ जो, जरना तोड़ि देलियै। जरना लऽ जाइ छियै, लेकिन अहाँ कान खोलि कऽ अहाँके ओतेक समझा कऽ कहलहुँ जो मसमसिया के अहाँ भौजाइ नहि समझियौ, ओकर मुँह नहि देखू, बात नहि करू, लेकिन अहाँ किया बात करै छियै? किया गोदीमे चिपकाबै छियै? अरे हम भौजी है, देखियौ बचपन से हिनका गोद में खेल एलियै हन तऽ हम एकरा से नहि हंसी मजाक करी, एकरा से नहि हंसी मजाक करी तऽ केकरा से करी? अहाँ एहन बात आइ यौ, जकरा बहु नहि रहै छै हंसी मजाक करैके यऽ, कुछ कहैके यऽ तऽ हम छी ने अहाँ लए। किया कहबै ओकरा? अहाँ तऽ हमर बहू छै ने, तऽ अहाँ तऽ छेबे छै, लेकिन भौजी कथी ला रहै, देवर भाभी कथी ला रहै? हंसी मजाक करै ने। हाँ, चुप रहो। हंसी मजाक करै छै। जरना लऽ जात कनिया, खाना बना। हो जाए से हंसी मजाक करै छै। एना होइ छै जखन अहाँ चोच में चोच मिलबै लए एलियै हँ? कतऽ चोच में चोच मिलबै? अहाँ तऽ खाली झूठे बजै। अपन से के खा गेलखिन हन आ दोसर से के चाहै छथिन जे मरि जाय मासो मासी आ ताहिमे। देखी तऽ केना बजै अहाँके कनिया। आ जल्दी आउ, एकरा सब जाउ ये, जतऽ जाइ छलै ततऽ जाउ। भौजी, की करबै, सब दिन के ओनाहिते है हरा शंखनी, बुझलियै? एना तऽ कतऽ मनुख के लगा कहियो ने देखे ला चाहे है। कन सुन ने एम्हर आ। की? एम्हर आ, एम्हर बतियाइ छै दुनू आदमी। एम्हर आ। ई हरा शंखनी के हरा शंखनी रहि गेल। एम्हर आ, साइड में बतियाइ छै। हमरा तऽ बतिया के की कहू, बतिया फेर आयत ओ लड़त झगड़त, लोक सुनतै तऽ की कहतै जे केहन ई छै जे मर्दबा सबके पटेने फिरै छै। से पहिले कहू, घरमे तेहन हमर बाबू छै जे मारि पीट कऽ हमरा भगा देत। भौजी, ओ सब बात खतम करू। पहिले बताउ कि साउस माने है कि नहि, बुढ़िया माने है कि नहि, देखभाल करे है कि नहि? जो नहि देखभाल करैए बौआ, की कहै छी, बुझलियै? एकटा तऽ कोनो चीज आनि कऽ देखै छियै केहन साड़ी पिन्हने छियै, सर्फो नहि आनि कऽ दै छै जे हम खिचबै। दुआरे दोकान गेल छलियै जे ओहो सब लऽ लेब आ की कहै छै समानो सब आरो जे हेतै से लऽ लेबै। कहबै बौआके दै लए पाइ जे होतै ने वृद्धा पेंशनवला पैसा अथीवला लक्ष्मीबाईवला, तऽ की कहै छै दऽ देबै लऽ कऽ। बुझलियै, एते कष्टमे छी, की कहै छी। चलू कतऽसँ कोइ की दिक्कत नहि, कतऽ। धीरे धीरे सब सही भऽ जेतै। एकाएक अहाँ पर पहाड़ टूटि गेल ने। पहाड़ टूटि गेलै कि भगवानके इएह मर्जी रहै तऽ हम की करबै बौआ, से कहू ने। देखै छियै एहि उमरमे भगवान ई विपत्त देने छथि। हमरा से देखै छियै जेठ जेठ सब श्रृंगार पेटार दुनिया जहान करै छै, हमर दिन भगवान एहन केलखिन जे हम देखै छियै एहि भेषमे छियै। तऽ हम की कहै छी से कहू। कोइ बात नहि, की करबै भौजी, ओनाहिते इंसानके देखियौ अपना हाथमे नहि है जिंदगी, कखनी केकरा साथ की भऽ जेतै जे कोइ नहि जानै है आ नहि कोइ देखलकै की। से तऽ नहिए ककर सब दिन ऊपर वाला कखन के हाथ में है। हँ। हमरा अहाँके कहला से करला से की हो जेतै? लोक कहत कि फन्ना आदमी कऽ देलकै, फन्ना आदमी कऽ देलकै, डाइन जोगिन कऽ देलकै। एना थोड़ी होइ है। अगर डाइन जोगिन कऽ देतै तऽ डाइन जोगिन रुपैयो पैसा तऽ लऽ लेतै। सही की? बात छै। हमर जिंदगी इएह बीतै छै, बुझलियै ने। कोइ मनुख जकाँ नहि कहै छै। गामो घरमे निकलै छियै तऽ सब हमरा गलते नजरसँ देखै छै। हम भौजी। की छियै से तऽ अहाँ बुझै छियै से कहू। भौजी, ई उजरा साड़ी कथी लए पहिनै छी? एकरा किया नहि उजरा हटा लै छी? दोसर साड़ी किया नहि पहिनै छी? तऽ केना पिन्हबै आँय? हम ई साड़ी? उस दोसर साड़ी पहिन कऽ जेबै तऽ सब की कहतै जे विधवा छै आ श्रृंगार पेटार करै छै। गाँव देखियौ ई समाजके समाजके बात। लेकिन ये जे रीति रिवाज है बहुत गलत है भौजी। आ बतैयौ, जेकर सैया मरि जाइ है, जेकर पति मरि जाइ है तऽ उजरा साड़ी पहिर ले, आ जेकर पत्नी मरि जाइ है तऽ से कहाँ उजरा कफन पहिर ली? आँय? ओ नहि पिन्है छै, लेकिन जकर घरवला सबके खतम भऽ दुनिया जाइ में छै। जिए के अधिकार है, सबके समाज में जिए के अधिकार है। आ जहिया हमर देश आजाद भेलै तहिया सब गोटे के जिए के हक अधिकार है। अपन अपन जिंदगी से अपन अपन खुशी चैन से सब जी सके। नहि कानू भौजी, कथी लए कनै छी? ई सब ई साड़ी खोलि दिअ, नहि नीक लगै है। जब जब ई पहिरत तब तब तऽ याद आबैत होत भैया के। नहि केना कानू, नहि खोलि कानू, देबै? हमर जिंदगी भगवान एहि साड़ीमे बिता नहि कानू देलखिन। भौजी ने, नहि कानू। ये एकर जे अहाँके दिमाग यऽ, ये अहाँके लाज लिहाज नहि यऽ? बाप रे बाप, तें ई हमरा से जे छै से झगड़ा करऽ लगै छै। कोनो बात के जे छै से वैल्यू नहि हमर करै छै। की अहाँ चोच में चोच मिलबै छै? ये अहाँके लाज शरम नहि होइया जे देवर के पटिया लेलियै अहाँ? कनिया, अहाँ हमरा घर वाला के किया पठेलियै? अहाँ केना बोलै छी से पहिले कहू। अहाँ घरवलाके हम किया पटियाल? ओ बेचारा हमरा समझाबै बुझाबै छलखिन, हम कानै छलियै, अहाँ देख चुप रहल छी, रहू। कानै बड़ छलियै। अहाँ जे छै से मीठा मीठा बोलै छी, लगै छै जेना कते धोयल माजल छी, एकदम सफा बोलि रहल छी। बड़का जे छै से मुखिया जी छथिन, गे। गाँव के मेनजन छथिन, जे अहाँके समझाबै बुझाबै एहन कोनो बात नहि जे तू सोचि रहल छी। नहि छै। हम अपना आँखि से देखलियै, हमर आँखि छै अल्लू के फाँक नहि कभी छै। कभी आँखि के देखल भी गलत भऽ जाइ है, झूठ भऽ जाइ है। की बुझलिही? चुपचाप रहू, हम नहि अहाँके बात जे छै से आबि सकै छी। हैया अहाँके बुझाय समझा के चलि जाउ गाँव में, जे गाँव के मानजन हेतै तकरा लगन जा जाउ ने। गाँव के मानजन लगन ई करबै आ उ अहाँके समझा दो। या अहाँके लाज लिहाज नहि भेल जे हमरा घर वाला के अहाँ फुसलै नहि छियै? आँय, आ तब सोचै छै कि जे आब अहाँके जवानी में सएह मरि गेल तऽ जवानी अहाँके बर्दाश्त नहि भेल? बोलू ने, लाज लिहाज नहि भेल? करै की छी बाजि से रहल पहिले छी? कहू ने, हम की सही करै बच्चा, छी चुप रहू अहाँ। कनिया? अहाँ तऽ आओर कोनो गत के छै से भाभी भाभी कऽ कऽ चोच में चोच मिलबै छी। फेर कह दै छियौ, गलत इल्जाम नहि लगा। गलत हम देखलहुँ। हद से ज्यादा नहि बढ़। जा एहन दिन हमर भगवान केलखिन ताहि दुआरे ने अहाँ एहन भाषा बजै एहन छियै। दिन केलक तऽ हमर से के अहाँ फुसला लेबै कि हम बर्दाश्त करबै? आ हमरा से से अहाँ चोच में चोच मिलबैत रहै छियै। हम कथी लए हुनका फुसलेबै? हम सब देखलहुँ हन। अहाँके तऽ लाज लिहाज नहि होइए, ज्यादा आगि भेल यऽ अहाँके देह में। देखियौ तऽ केहन शर्म वाला बात अहाँ बजै छियै। कते शर्म अहाँके नहि अबैए? शर्म नहि होइ छै। बात बजै अगर छियै। आगि देह में उठल यऽ तऽ दुनिया चलि जाओ, लेकिन हमरा से से अहाँ बात नहि करि सकै छी। देखियौ तऽ हे गे, भगवान, केहन तोर बात दिमाग खराब भऽ गेल हन? आँय? हमर दिमाग खराब लेकिन अहाँके दिमाग खराब भऽ गेल। हमर दिमाग खराब भेलै हन सबटा जे छै। चलू पहिले घर, चलू, चलू पहिले घर। हम घर कहाँ जेबै गे? कहै छी चलू। सही कहि रहल छै। घर चोर कहाँ छिना भोजा आयल छै, भोजा भेला कका चोच में चोच मिले रे, तोरा बहु नहि छौ। चल चल बजा। फेर अहाँ की बाजल छी? की बाजल छी? आँय? बोले में तमीज राखू। जे मन है से भाषा बाजि दै छी। अरे देवर भौजाई के तऽ ई रिश्ता होइ है जेना माय बेटा के रिश्ता होइ है। देवर भौजाई से अगर हंसी मजाक कऽ लेलकै तऽ की एके मतलब भौजाई से फंसिए जेतै? तऽ फसल नहि छै तऽ की छियै? चुप चुप। तोरे ऐसन ऐसन औरत गलत सोच के कारण घर के बर्बाद कऽ दे है। पागल इंसान कहीं के। एक तऽ एक बेचारी के पति ने एकरा बोल भरोसा हम दै छलियै। तऽ तू हमेशा गलत सोचैत रहै छ हमेशा गंदा सोच ना इंसान के खराब कर दे घटिया बना दे कभी भी गंदा सोच अपना दिमाग में नहीं रखल उठो छिया बाजार खसने आबि कऽ हमरा सएह के मती घुमा देलकै हन के मत घुमा दे हमरा तऽ कतौ छोड़े घर से देवर बा- घर फेर ओकरा घर से की कहै छी? चल चलते देवर भाभी के रिश्ता चलू कोनो बढ़िया गलत नहीं होय। सुन कहै छियै ने चल सुन मेरी की छोड़ शांत रह शांत रह शांत रह शांत रह शांत रह भौजी हम क्षमा मांगे छी अहाँ से हमरा चलते अहाँके भला बुरा कहि देलक ठीक है हाँ जाओ कोई दिक्कत नहीं है बुरा नहीं मानब अरे ई एनाहिते कहे जे गलत आदमी रहे ना ओनाहिते हमेशा गलत सोचैत रहे लेकिन शायद इनका मालूमे नहीं है कि देवर भाभी के की रिश्ता होइ छै की रिलेशन होइ छै माय बेटा के रिश्ता समान होइ छै ओहे चलते देवर भाभी के रिश्ता मानल गेलै हन जाउ हम ठीक छै बौआ हमरा तऽ भगवाने कलंक बना देलखिन आ कलंक दऽ देलखिन चल मगिया घर देख लेलिए दर्शक बंधु एनाहिते गलत सोच के कारण लोग के घर के घर बर्बाद कर दे है जिंदगी बर्बाद कर दे है ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी देवर भाभी के जे रिश्ता है माय बेटा के रिश्ता है।